साल बाद तऽ एते मेहनत केलाके बाद हमरा से एगो लड़की पटलै। तैयो आबैमे एते टाइम लगबै है, कुछो नहि। 2 बजेके टाइम देने रहै, 4 बजि गेल, अभी तक नहि आबै। हाय, केना छी? कथी भेल ग से एना पितायल छी? हमरा 2 बजे बोला के अहाँ 4 बजे आबै छी। काम छलै कनी घरे। कथी घरे काम छलै? ए, मम्मी कहै छलै घर बाहर दे, बर्तन मोजि दे, ताहि दुआरे लेट भऽ गेलै, काम छलै। तऽ अहाँके मम्मी बर्तन नहि माजै छै? आब मम्मी कथी मजतै, बेटी जुआन है तऽ मम्मी मजतै। अहाँके बढ़िआँ लगैया? हँ। मम्मी मजतै तऽ बढ़िआँ लगैया? तऽ नहि, मम्मी मजतै तऽ अहाँ टाइमसँ अयबै ने भेँट करै। टाइम से अयबै तऽ काल्हि भऽ कऽ अहाँ जने हम कहीं लव करै छी तऽ काल्हि भऽ कऽ शादी करबै तऽ अहाँके मम्मी सब मजेबै, अपना दुनूके रहबै बतियाइते भरि दिना, तऽ अहाँ मम्मीके बढ़िआँ लगतै? नहि, तखन तऽ हम पिटबै एना के एना के। एना एना के पिटबै? अपना मम्मी बेरमे केना पिटै छियै? कहू ने तऽ। कथी? अहाँ बड़ सुन्दर लगै छियै। साचे? हमरा से हम पढ़ै छलियै ने इसकुलमे, कोनो छोड़ी नहि पटै छलै, अहाँ के ने पटि गेलियै, हम बड़ खुश छियै। हमरा कोनो छोरा नहि पटै छलै, अहाँ केना हमरा पटि गेलै, हमहूँ बहुते खुश छी। अहूँ से नहि पटै छलै? हम पटे पटबे नहि करै छली केकरो से, अहीं से पटि गेलै। हमरा से केना पटि गेलियै? अहाँ बहुते चिक्कन छी। चिक्कन छी? हमरा आइयो बुझायल कि हम चिक्कन छी, हमरा नहि पता रहै कि हम चिक्कन छी। नहि, अहाँ बहुते सुन्दरो छी। है? हँ। अहूँ बहुत सुन्दर छी। साचे? हे, हम कथी सोचै छलियै ने, हमर गर्लफ्रेंड होतै ने तऽ हम ओकरा एना के हम अथी पर मूड़ी राखि के सुतबै। तऽ सुति रहू ने अहाँ। सुतियै? सुतबै? हँ। सुति रहू। अहाँ एने करू ने, हम सुतै छी। एने करू ने। सुति रहू। हँ। सुतू बढ़िआँ से, सुति रहू ने। सुति रहू बढ़िआँ से। अहाँ कतेक सुन्दर छी। अहूँ बहुते सुन्दर छी। हँ ते। अहाँ बोलै छी तऽ तेना बुझाइ सुगा बोलैत रहै। साँचे कहै छी। सुति रहलै बुझाइया, सुति रहलै ई बजर खसुआ। एकरा सुनि सुनिके तऽ हम कतेकके प्यार केने छी। एहन एहन प्यार तऽ हम करते रहै छी दिन राति। ई बदर खसुआ सन कतेक अयलै आ कतेक गेलै, ई हमरा नहि चिन्हलकैए। प्यार करै छी, करैत रहू प्यार, अहू जेबीमे है नहि गई। 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बहुते धऽ लै छै। घरे गिनबै कहीं उठि जेतै। मोबाइलो भऽ गेलै, एते रुपैयो भऽ गेलै। ई बजर खसुआके जानले नहि छलै हम केहन लव करै छी आ प्यार करै छी। करैत रह प्यार, सुति रह बेमारीवला। आब सुति रहलै, हम जाइ छी, बाय बाय। संध्या, कतऽ गेलियै? मोबाइल का मोबाइल पैसो नहीं है, ओते पैसा चले 5 रुपया मात्र छोड़ देनी है, सब पैसा लग गेलै। बाओ बाओ, एक हफ्ता पहले ये लव भेल रहे, ओकर तऽ मोबाइलो नंबर नहि जानै छी। भगवान, हम तऽ दिल लगेने रहियै, ओ तऽ चूना लगा के चल गेल।